जनकपुर धाम में कईटा समारोह में 26 गो जोड़ी के विवाह सुसंपन्न भ गेल अछि। जनकपुर धाम के वैवाहिक गंतव्य के रूप में विकास आ प्रचार प्रसार करबाक उद्देश्य से विवाह पंचमी के अवसर में विश्व हिंदू परिषद नेपाल द्वारा प्रत्येक वर्ष आयोजना होइत आबि रहल सामूहिक विवाह समारोह में एहि वर्ष समेत 26 युवा युवती के जोड़ी के विवाह एकैटा समारोह में आ मंडप में भेल अछि। विवाह पंचमी में भगवान श्री सीताराम जी के विवाह भेल वही मंडप में जानकी मंदिर के प्रांगण में हुनका सबके विवाह भेल अछि। विगत 4 वर्ष से भ रहल सामूहिक विवाह के उद्देश्य जनकपुर धाम के विश्व के उत्कृष्ट वैवाहिक गंतव्य के रूप में पर्यटन के रूप से विकास करबाक, दहेज उन्मूलन करबाक सहित के रहल आयोजक के दावी अछि। विगत 4 वर्ष से कराइते आ रहल छियै। प्रथम वर्ष हमसब मणिमंडप में करेले रही, ओकर बाद दोसर तेसर आ चौथा वर्ष हमसब जानकी चौक पर कराइते आ रहल छी। हमर सबके ई विवाह कराबे के उद्देश्य है कि जब एतऽ जनकपुर में राम सीता के विवाह भेल छै, एहि जगह के पूरा विश्व में धार्मिक हिसाब से विकास करे के। ई जे चौथा साल छै जे अभी 26 जोड़ी के विवाह भऽ रहल है। ई जे एक एक हिंदू के पैसा जोड़ के जे आदमी सक्षम है ओकरा से चंदा लग के ई कार्यक्रम होइ छै। 26 जोड़ा के शादी में लड़का के 5 जोड़ा कपड़ा, लड़की के 5 जोड़ा कपड़ा, 5 जोड़ा परिवार के जे 5 आदमी के लेल खाए के लेल बर्तन, कुकर 5 लीटर के और सारा बर्तन के साथ और बिछौना के हरेक सामान, तोशक, जाजिम, ओढ़ना, बिछौना, मच्छरजाली, छत्ता, टॉर्च के साथ हम सब कन्या विदा करै छी। और ई एक एक हिंदू के कहबै एहिमे जुड़ू और यहाँ के पास पैसा है तो पैसा से जुड़ू, तन से जुड़ू, मन से जुड़ू, धन से जुड़ू, न है कुछो तो समय से जुड़ू। जनकपुर धाम के संपन्न व्यक्ति सबसँ स्थानीय सब सँ सहयोग संकलन क क मिथिला के विवाह में दुल्हिन के उपहार स्वरूप देल जाय वाला मंगलसूत्र, बिछाउन के सरसामान, लत्ता कपड़ा सहितक व्यवस्थापन समेत आयोजक के क देबाक बताओल गेल अछि। ऐसा गरीब विपन्न के समेत विवाह धार्मिक, सामाजिक आ प्रतिष्ठित रूप में होयबाक, आय सँ सब की के सम्मान होयबाक आयोजक के कहब अछि। विवाह के लेल योग्य उमेर पहुँचल सबके विवाह कराओल जेबाक एहि कार्यक्रम सँ सामाजिक भाईचारा के समेत वृद्धि विकास होयबाक दावी कयल गेल अछि।